कतऽ गेलै नहि गेलै, नहि कोनो काम करै छै, नहि काज करै छै, नहि किछु। आ भरि दिन पता नहि कतऽ बौआयल फिरै आइ छै। तऽ हम लइए के रहबै। विक्रम भैया हो। अरे। कहाँ कहाँ गेल भैया, कहाँ गए? नहि छै बौआ, ई उम्हरे कतौ गेलै बाहर। उम्हर नहि अहाँके दोकान सब? कुछो जाने ताने छियै कि कोई एतै तऽ भगा दै छियै कि भागि जाइ है आँय? यौ, कथी लए हम भगा देबै? घरेमे छलै बुझलहुँ बैसल, आ गेलै भऽ गेलै। आइ लगा हम 3 बेर आबि चुकल छी, से अहाँके पता हो। आ आइ हम घुमि के नहि जायब। हमर पूरा पैसा दुकान के, कनी मनी वाला बात नहि है, 11,000 रुपया भऽ गेल। यौ बौआ, बुझलियै? तमसाउ नहि बुझलहुँ। की करबै, मनसा हमर बुझलहुँ दिमाग खराब कऽ के राखि देलक। ई मनसा नहि कतहु बाहर जाइए, नहि कोनो काम करैए, नहि काज करैए। ओहिसे हमरा कोनो मतलब है? अब नहीं कमाए है अहाँके घर वाला कि अब खाए है कि अब कहाँ से कर्जा ले है, वो हम जानब। बुझै छी जे अहाँके तामस चढ़ल यऽ बुझलहुँ। सबके तामस चढ़ल, ककरा ने तामस चढ़तै? हाँ, तऽ जब बुझते छियै तब देखियौ भौजी, एगो रहे तब ने हमरा लगे गांव में 50 आदमी उधारी लेने। यौ। बुझियौ, हमर दुकान भट्ठी बैठ की गेल। कहूँ, 100 दिन हम कहलियै, हम अपना भायके कहलियै बुझलहुँ जे कतहु काम देखी ने, एकरा लेल काम ढूंढल, आ तखन ई मनसा नहि गेल बुझलहुँ। गांव में जहाँ तहाँ तऽ सुनै छी उ निकम्मा है, कोरिया है, बुझलियै? काम करी ले निकम्मा, जाए धराइयो एहन दे तऽ नहि निकम्मा करे है। हम देखने नहि रहियै कतहु बुझलहुँ। देखियौ ने, छियै कोशिशमे लागल जे पठा तऽ देबै। की मतलब, आइ ओना जे खाली हाथ घूम के जइयै? कथी ले? कम से कम 5,000 दियौ, हमरो आगे से सामान खरीदे के है। एगो अखन नहि छै घरमे पैसा कौड़ी बुझलहुँ, हेतै तऽ दऽ देब। आ कहलहुँ की ये। जे अहाँके दोकानमे राहड़िके दालि यऽ? से तऽ हमरा सब दालि है, राहड़ से मसुरी, कुर्थी सब। तऽ 2 किलो हमरा राहड़िके दालि लिअ बौआ। एक चुटकी दालि नहि यऽ बुझलहुँ, बगैर दालिएके भात बना बना कऽ खाइ छी। ओ कहावत नहीं है कि घर में ढन ढहना है आ खेबरा है, पैसा एको गो जुड़े नहीं है आ रहर के दालि एना खाइ छी। कथी लए बाजै छी? अहाँके पैसा लऽ कऽ कतौ भागि नहि जायब। हाँ तऽ बुझलहुँ? है दालि, बुझलियै? पैसा हरियरका नमरी लऽ जाउ 500 आ लऽ के चलि आबू। अहाँके पैसा उधारियो दैये देब। उधारी खाइ छली तऽ जाइ छली। आब लेकिन- आब बुझलियै हन कि बहुते रुपया भऽ गेलै हन तऽ नगदो नहि लै छियै। आब नगद पैसा छैहे नहि। देखै छियै, बगैर कहैत छी नून भात बिना- बना कऽ खाइ छी। नूने भात हाँ? खा लै छियै सब की दिन। की करबै, मनसा जे झूठे नहि के सुनाबै करब। छी, मुर्गे मीट सुनै छी एना है, कहाँ ने कहाँ से चोरा कतऽ से मुर्गा मीट खेबै? कहियो काल के कहियो मोन भऽ जाइ छै तऽ ककरो कहै छियै, ओहो पाँच उधार पैसा लऽ। हाँ बुझलहुँ? कते दिन आँय, कते दिन हमर पैसा दिअ? पैंच लिअ, उधारी लिअ, ककरो से दऽ कर्जा देब लिअ। अहाँके पैसा। अहाँके पैसा लऽ कऽ हम भागि नहि जेबै। हमहूँ अहाँके पैसा दऽ देब, तकर बाद ए। कतहु जेबै बुझलहुँ? हमर घरवाली बुझियौ 4 चोटी के हमरा बात कहै है, बुझलियै? अहाँके जते उधारी दऽ देने छी, एक तऽ नेंगरा नेंगराके तऽ जे नहि से बज्जर खेल खसतै। देखियौ, 17,000के ओकर अथी मरल रहै, ओहिमे लेले रहै सामान, आ बेईमानी कऽ के कहै कि 9,000के छलै, बुझलियै? हँ, तऽ दऽ देब। अहाँ कहबै अपन कनिआँके बुझाए कऽ। ओहि दिन अहाँके कनियो आयल छलखिन तऽ एनाहिते बाजै। ए, ओकरा तऽ हम कहै छियै कि बुझलियै? भौजी 2 दिन के टाइम देलकै तऽ कंट्रोल रहै, नहि तऽ ओ तेहन नटिन है, ओहन मूड पर आयत ने तऽ बुझियौ की कहू। ई मनसा नहि बुझै छै। जे नहि से कऽ देत। छियै कहलहुँ तऽ छियै कतहु फिराक मे जे कतहु जाय, ई टुनकी वाला जेबो अरे नहि करै। चारो 5,000 दियौ, आब ऐसे हम ज्यादा की कही? अखन हम नहि। खाली हाथ नहि लौटब। हम सब जगह से कनि कनि जोगाड़ कऽ के हम अपनो दोकान चलाबै लए चाहै छी। अखन हमरा संग मे एगो रुपैआ नहि यऽ। हमर चमरो जो अहाँ छीन लेब ने, तैयो नहि हम एगो रुपैआ ए दऽ देब। जेना अहाँके कर्जा है ओनाहिते हमहूँ ककरो से कर्जा लेने छी, बुझलियै? अपन दुख देखियौ जेना, ओना दोसरोके दुख बुझियौ। की करबै कहू? बापो के रखने छियै 50,000 रुपैआ बुझलहुँ, ओकरो सबके नहि तऽ देलियै। ऊपर से कि हम मानि लेब? तऽ एना आ बाप के रखू चाहे दादा के रखू, ओहिसे हमरा कोन माने मतलब? अच्छा, एना करू, हमरा दालि यऽ अहाँके दोकानमे तऽ दऽ दिअ हमरा। कहली तऽ दालि, लेकिन आब ई जे कहब बौआ उधारिए दऽ देब, अकर टटके दऽ देब, दुइए दिनमे, एक सप्ताहमे दऽ देब, नहि देवला छी हम। आइयो बुझलियै? हम अपना बापके कहै छियै, 10,000 रुपैआ मांगै छियै, अहाँके दऽ देब रुपैआ, आधो सीधा हम दऽ देब। ठीक छै ने? लेकिन 2 किलो दालि से हमरा कनि दऽ दिअ। देब, लेकिन अखन पैसा लऽ के जेबै तभिए देब। हँ, लेकिन एगो बात हम कहि दै छी, एगो बात कहू। आइ अहाँ दोकान खोलने छियै तेँ ने हम उधारी अहाँके दोकानसँ आनै छी। टोलमे छियै तेँ ने, लेकिन अहाँके घरवाली के लोल नहि नीक यऽ। तऽ लोल ठोर नहि नीक है। एनामे नहि जायत केओ दोकान पर बुझलहुँ, लोक ग्राहक के अपना तरफ करै छै। करे है, लेकिन अते एहनो नहि है कि आब कथी लुटा दू हम दोकान लुटा अहाँके दू। पैसा हम नहि पचा लेलहुँ, हम तऽ नहि कहै छी जे पचनी छी। पचा लेब। आइ से रही उधारी हमरा तऽ लगे 3 बेर 4 बेर आबि चुकल छी अहाँके ओतऽ, आ सब दिन बहाना बनबै छी कि दऽ अहाँ देब। कएटा रुपैआ पचा लेलहुँ यौ? अहाँ जे कहै छियै जे उधारी यऽ, तऽ हम तऽ कहै अभी छियै एको रुपैआ नहि देलियै तऽ पचा ले ने माने पड़तै। कहलक लगे पचा लेलहुँ, तखन नहि देब, एको गो तखन नहि नहि देब। जेकर देब। बात देबै नहि, ककरो काज नहि नहि देब, खेलाएब। ठीक छै ने? आँय? अहाँके बड़का घरवला के तऽ पूरा बाल नोचि लेब चानी अहाँके पर। बड़का कहैत जाइ छी, सबके कर्जा उतार देबै बड़। बढ़ल बढ़ल बला बात नहि आ, की पचा लेबै? जय ककरा भगवान हिम्मत के पचा लेबै? कथी भेलै? कथी भेलै? पैसा मिठाइ राखू। कतऽ देखह। मिठाइ अनलहुँ? पैसे नहीं है, पैसे नहीं। मिठाई पर मिठाई, रसगुल्ला पर रसगुल्ला खा। और कथी? हम तऽ खाइ छियै तऽ तोरा सबके जलन केला होइ छौ? हमरा जलन किया? खा ना, हम तऽ कहै छियौ तू पारा मारि के खा, सुगर मारि के खा, हमरा आब तो वाला बात निकाल कर, बुझला ने? हमरा घर पे आबि के आब जे छै अब और पैसा पैसा रह, पैसा ले लिए उधारी जे खेले छ। आइयो दऽ दे ई पैसा। दही, आइए दऽ देबै पैसा। आइ खीर खेतै, आइ सबई खेतै। आइयो ई चढ़ल बढ़ल जे बात बाजै, ये सबटा अहाँके कारण होइया, ठीक छै ने? अहाँके ए, एक साल कथी चढ़ल बढ़ल बात केलियै? आइए काम भेट गेलै, ई पहिले भगवती पर चढ़ा दियौ, जाउ मिठाई हम तऽ काम ई तऽ भेटल। खुशी के बात है जो हाँ, खुशी। भेटल जला। तोरा सबके खुशी होइ छौ हमरा सबके देख कऽ? जरे के ककरा से जरे हो? जरबे करै छै भाय। अते रे, एकटा बात बता, के ने गाँव में एक दोसर के जैसे सपोर्ट करै छै, सहयोग करै छै, हैं? तऽ की हम धुतकारै छियै कि हम सपोर्ट नहि कहियो के? उधारी खाइ छलऽ तऽ खियाबै छलियै कि नहि? आइ काल्हि अपने ने तू आर जाइ छह दोकान पर, आँय? हाथ तोरा से लै छियौ, घर के गार्जियन तू छी, तोहर बीत भरि के धिया पुता ओहो जे छै रेटे में बात करै आइयो छै। रेट ओ, के रेटे इहो मे- बात करै हाँ। छथिन, बुझलहुँ? देखा भैया, पैसा ककरो जे कते लेट सेट बचा करे लगे लेबै। ने तऽ अगलो आदमी जब गाड़ी बात है तऽ गुस्सा आबिए जाए। हाँ, तऽ कोनो बुआ बात नहि। बुझला? कोनो बात नहि, हर चीज से सीखे भेटलै हमरा। हाँ तऽ दऽ दऽ 5000 रुपया, तब तऽ दऽ 11,000 रुपया टोटल बनल हँ। हाँ, तऽ साँझ मे अबै छी 4 बजे, बुझलियै ने? हाँ। निकालि कऽ, अखन लाइट नहि छै, बुझलियै? अच्छा। आ हम अहाँके रुपया दऽ दै छी। अच्छा बात है, तब अहाँ पूरा पैसा दऽ दऽ। तऽ पूरा पैसा कते पूरा पैसा रे? 11,000, 5000 कहले ताबे दऽ दहक, आब कछो देबे तऽ पूरा दैए दहक। आ उधारी पुधारी जते खा, पूरा पैसा दऽ दहक, उधारी जते भौजी में कोन हाँ, दालि ठीक कथी छै। रहरी दालि आ फेर हाँ। लहरी के दालि लऽ आबऽ। हाँ, तऽ ठीक छै, 6 बजे हम तऽ एना कहै छी, हिनकर पैसा अहाँ दऽ दियौ आ हिनका दोकान से सामान नहि लेब। नहीं आ लिअ। ये देखियौ एगो पैसा आदमी नहीं लेते तो हमर दोकान हाँ, भटकी नहीं हिनका पड़ि दोकान- बुझलियै? पैसा- ओते हमर क्रेडिट सामान बनल नहि लेब। कम से कम बिजनेस करै छै, कम से कम नीक नीक बात बाजल काल कर, दू बुझलियै? टंकिया भात हम कह दे कि आओ बाबू हमरे में लिया, हमरे में लिया, आँय, इएह कहैत कहैत अहाँके पैसा हम पचा नहि लेब, बुझलहुँ? नहि पचा लेब। आइ नहि तऽ काल्हि दैये देब। हाँ, तऽ आब ए, नौकरी आइ बना के किया नहि आबू भगवान अथी दिन करबै? बदलखिन तें ने। रे, आइ दऽ देबै, लाइट अबै छै ने, लाइट एतै आधा घंटा मे पैसा तोरा मुँह पर फेंक देबो, बुझलियै? फेंकऽ, हैं? हम तऽ चाहबे कर छी। हाँ, तऽ अबै छै। हाँ। डायरी देखबो। आ कोई हमरा सिवा कोई देबो नहि करतौ तोरा। हाँ, किया नहि देतै? पैसा दोकान वाला